बुझलिए एगो बात अहाँके मालूम यऽ अपना दुनू के प्यार करते करते कते बड़का भ गेलिए। बड़का भ गेलिए लेकिन अभी तक हमरा डेयरी मिल्क नहीं कीन देलिए। उ तो उ अखन तक हम बचपन के प्यार भुलाब नहीं सकली। सच में? सचो कोनो my क्रिया कहै छी सब झूठा गई क्या? आय सुनू ना आप तो अपना और बड़का भ गेली। हाँ। सीधे आप बाबू वाला मोटरसाइकिल ल क हाँ। अहाँ के हम पूरा चौहद्दी घुमा देब लेकिन एकटा बात बुझली। हाँ। आरो पहि के ई की कर रहल खपची में? हम जब बियाह करब तो अहीं से बियाह करब my क्रिया। अच्छा सचो। तो हम कहाँ कहै बाबू अहाँ से प्यार नहीं करब या बियाह नहीं करब से कहू तो नहीं। हमरा हमरा मन में जना बुझायल ग कि हमरा अहाँ कोनो छोड़ के चल जाब तो देखै छै लोग पागल भ जाए है। ए हमरा पर डाउट मारैया। नहीं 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 डाउट अहाँ पर हमरा डाउट। अब बुझिए अहाँ जे लिपस्टिक अहाँ के लगे आय हाय हाय हाय। नाइस जोड़ी वन सेल्फी प्लीज। हे वन सेल्फी। हे केनका मुंह एनी करू ना। हे दूर जाओ ना। खुले आम प्यार करै छी त लाज लगे एगो फोटो खिचबै ला लाज लगे। गेले जो सेल्फी करै छै सर हम सब कथि छियै। हे प्लीज प्लीज मोबाइल बंद कर वन सेल्फी। ए सर ए तू हमरा चिल्ले करे कि नहीं चिल्ले गए? तोर बाबुआ के चिन्है छियौ तू अकेला चिन्हबो। सुनू ना हेते लू आप जाइ छी अहाँ प्यार के ऐलान सबते गांव में हेते आप पूरा गांव में कहबै। हे रुक ना सर my गे हमर माई बाबू जे बुझतै त कुटी कुटी काट देतै। हमरा तो लागल कनी अपना दुनू के जोड़ी बनियाते दुआरे फोटो घिचलक या। रे चार बाजा से यदि हमरा से भेटे करो कोनो गार्डन में जाके भेटी नहीं। एना करू अहाँ अखनी घरे जाओ बाद बाकी हमरा पर छोड़ दियो हम सम्हारि लेबै। होते जाओ हम यहाँ तक चल जाइ छी की हे त एरिया वाला रास्ता ध लिया। अरे सर अब गांव में ककरो कहि नहीं दो समस्या है कनी हमरो पछाड़िए पछाड़िए जाय पड़ती। सूचना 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 एक सांसारिक है सूचना रूपचंद बिजली के प्यार चल रहा है सब कोई सुने जा जाओ गवा घरवा सब रूपचंद बिजली के प्यार चल रहा है खुलायाम। रे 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 कथि बोलै छी? रूपचंद आ बिजली के खुलायाम प्यार चल रहा है। मरबौ के बाजी की तोरा दिमाग नहीं है? कथी पागल छे तो? कथी के पागल? बिजली के देख गांव के बेटी है बदनाम केले त पिटबौ। ई कथि कहै छे तो? तोरा हमरा पर विश्वास नहीं है? विश्वास के बात करे चप्पल सा चपली है। खुलेआम देख लिए। कथि देखले तोरा? रूपचंद आ बिजली के प्यार। अरे देख ले हमरा बेटी के बारे में बदला सार धौना तोड़ देबौ। चुप चुप बदनाम कर छे रे। हम बदनाम नहीं कर रहल छियै। आइ पंचायती जाइ छी मुखिया जी ला ई खबर पुगबै ले। या देखो ये कौन है ये कौन है? सुना जा जाओ सुना जा जाओ। देखियो देखियो कथि बाजै ई छौरा केना बदनाम कर रहल है। हमरा तो टेंशन भ गेलै। पूरा गौवा के कहि देने आ मुड़े उठाबल लायक नहीं छै। कह चली अहाँ के घर में बंद करके राखू तो जाय दू बेटी है जाय दू। अरे हम की जान गेलिए जब बाहर में गोल खेलबै आ आबा दियो पहिले ओकरा आ चरसा नहीं देबै ओके छोड़ी के हम आबो चल। खुशी के खबर खुशी के खबर रूपचंद बिजली के लगा फरार हुआ। खुशी के खबर। ए कथि पैसे जाय छियै? रूपचंद आब बिजली के लगा फरार भ गेलै। फरार होते आब 3 दिन के बाद जे ने से नहीं बात। आब अहाँ चिंता नहीं करू अहाँ के चूल्हा नहीं पजारऽ पड़त अहाँ के घर में पुतोह आयत सेहो गाँवे के आओत। हाँ अहाँ पंडित छियै जे हाथ देखलियै हमर बेटा के। पंडित हम नहीं छियै खुलायाम प्यार करै छलै त हम देखलियै पकड़लियै सबूत है हमरा लग। जे ने से नहीं बाजू से हम कहि देली। अहाँ के विश्वास नहीं होइया हमरा पर? नहीं त आओ पंचायती में ओतै विश्वास भ जायत। हे हम पर पंचायती में नहीं जाय जा जाओ सुनै जा जाओ झूठे फुसे पंचायती में गे my गे ई त सही त नहीं कहे। हमरा त मन में डर पैस गेल थी कर लगे छोरा नहीं कर लगे एना ओना जे कुछो करना होतै त मर्दवा त हमरा घर में नहीं रह देतै। सूचना सूचना जते कोई हमर आवाज सुनै छियै सब कोई आइ पंचायत में पुग जाब। मुखिया जी हां की बात है रो? कहली एना जे गांव में खुलेआम जे प्यार चलते एके को तू हेते कि नहीं? प्यार? हां के करे प्यार रो? प्यार के करे है बिजली है रूपचंद है से गांव में खुलेआम प्यार करे। ई रूपचंद सप्तरी बाजी के देबे कैसे ने? हां आरो तोरी में रही त गांव के प्रतिष्ठा के सवाल है रो। गांव के प्रतिष्ठा के सवाल है गांव के इज्जत बचबै के है त पंचायती करू बैठाबू पंचायती। तू एकटा काम कर की? उ पीपर गाछ जे हो मंदिर ल तैया जे है से दुनू के गार्डन के बजा के ल बुझलिही आ वही जे है से मतलब ई चीज के पंचायती होते नीचा से ऊपर तक दगबे शिवा मुखिया के रहत हुए ई अन्याय समाज में नहीं होते। देखै छी अपना गांव के कते नाम ऊंचा है तो वही के गांव में नाम चर्चा वही के उ सब नीचा करत जा रहल है लेकिन से नहीं हुआ देबे। ले जल्दी कर हम पहुंच रहल छियो। बाप रे भाई त पूरा समाज के प्रतिष्ठा के सवाल है मुड़ी नीचा करवा देते समाज के ई सब एहन एहन काम करिया सौसे गांव में ना बदनाम कर देलक। ये हन बेटी जन्मा तो पहले मर नहीं गया पहले एकेटा बात अखन पंचायत में जे जाबी ही पंचायती होए तोरा कान से कते कते जाय पड़े है नाम गिना के धऽ देने छे समझा दे एकरा की की कहे के होता। सुन कतबो प्रेशर देतो कोई कहतो आ एको बाजी जे लबज पर ले ले जो छड़ा से हम प्यार करे छी त कोदार रख के काट देबो। आगे साचे के पे ओकरा से लव करे छी तो नेनेटा से करे छी प्रेम कह देलियो ओता जे जाके कहली हां करे छी ना त तखने चीर देबो हम कह देलियो तोरो आ छौरा के काट कटवा देबो। हां तब की कर छी चालू है मुखिया जी बोलला चल ना तो बड़का गांव के दादा भगल छी ना तो चल ना आगा आई सब के लेट गया बुझलिए ना सब को चल जालो भैया सार खंती लगा खाइन देबो से कह दे निकाले ऐसा जा तोरो कारण से मुखिया जी तो बजै ना है कुछो जे एमर ओमर भेलो ना बुझ जाए हम दुनू करा मर जब फांसी लगा के बुझ जाइए माई माई बाप प्यारा हो के तोरा छोरा प्यारा हो माई बाप। हां तो जे हम सब कहो से करिए। चाहिए तो जन्म ले तहिया होते टेंशन नहीं रहे लेकिन अखनी हमरा टेंशन बुझा रहल है केहन कपूत हमरा जन्म भ गेल। अब तो से हम प्रेशर न दियो का आदमी के ई नहीं लगा के चाही कि ओकरा प्रेशर द रहल छी। चल चल ए पिपही जे कह रहल है से सही बात है। हां मुखिया जी बात तो सही है। हां मुखिया जी सही गप छी हम मुखिया जी आबै छियै। अच्छा आबि रहल ताले हम पूछताछ कर रहल छियै कहै छै कि सही गप छै। एकटा बात कहू मुखिया जी हमर बेटा कहै छै कि हम ओकरा से प्यार करै छियै बचपन से वो बचपन से त एमे हमर कथी गलती है से कहू। अहाँ के यह गलती है कि हम कुपात्र के जन्म केला देलिए मुखिया जी सोचिए तो प्यार करे हमरा से ये हमरा माई के कोन गलती। मुखिया जी ये हाथ से मुंह लगाओ हां अपना बेटा के समझावे ना छै मुखिया जी रे मुंह लगबे से मुंह बंद कर के राख बुझले कि नहीं मुखिया जी। हां हम सब जवान छी हम सब एक जगह कहां प्यार करे छियै। तू त समाज के सबसे बुद्धिजीवी व्यक्ति छी तू एहन गलती थोड़े कर सकै छै तोरा पर हमरा भरोसा रही हरदम। हां नमस्कार मुखिया जी। नमस्कार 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 नमस्ते मुखिया जी। अहाँ के शिकायत ई है कि अहाँ के बेटी सही में प्यार करे है एकरा से के के पूछियो ना सामने में आइल ही ना सामने में आओ ना ताई ना हटो ना चलो छोइ छी सामने में सामने छी मुखिया जी लड़की के पते नहीं है लड़का एकदम अफवाह उड़ा रहल है त कह रहल हम कर रहल छियै कहू त अपना गांव के लड़की सब के इज्जत बदनाम भ रहल है अहाँ कथि करै छियो मुखिया जी। जी अहाँ सब के नहीं पता है एक बात कहू त अहाँ के बेटी प्यार नहीं करे एकरा से अहाँ पूछ सकै छियै बुझलियै झूठे के अफवाह उड़ा रहल छी अहाँ सब आ झूठ जे भेलो ना त तू बड मार खेबा सब कह देबो। तू पूछ के देख त मुखिया जी पूछियो ना। अच्छा हम पूछ रहल छी अगर झूठ गप निकललो त चौराहा पर बांध के पिटबो। चौराहा पर कथि पूरा गांव घिसियाब हमरा। ए बिजली तू झूठ नहीं केकरो से डरे है नहीं सही सही बात तू एकरा से प्यार करे छी कि नहीं करे छी? नहीं नहीं देखलियै बिजली ई की बाज रहल छी अहाँ? अब मुखिया जी लजा गेल होते। ए कथि के लजे नहीं जबरदस्ती हमरा बेटी पे दबाव नहीं बनाऊ कह देलियै हम। हैं अहाँ कनी सही से त पूछियो त। ए चप्पल से पिटबौ हां उ सब ठीक है ठीक है एक बार फिर से पूछ लियो लिया प्यार से पूछियो मुखिया जी प्यार से फिर से पूछ लियो। बिजली झूठ नहीं बाज मुखिया जी ला सच सच बात तू प्यार करे छी कि नहीं करे छी? नहीं करे छी। हां देखलियै नहीं कर छो सुनले कि नहीं? गई मां झूठ बजे उ तू बाजे छे झूठ तू चुप। मुखिया जी हमरा अपने से पूछ दिया ठीक है देखियो दूसरा पूछ अहाँ हटू ना कनी कैला हम हटबै कहलिए जान अहाँ हमरा से प्यार करै छी ना अहाँ लेल कते सपना हम सजा के रखने छी झूठ नहीं बाजू अखनी मुखिया जी के सामने में। नहीं करै छी नहीं करै छी हमरा से प्रेम देखली सात तोरा तीन तीन बाजी कह देलको नहीं प्रेम करै छी नहीं प्रेम करै छी तो पूछै छी कैला। रुकू ने भाई साहब दुख चुका गेल होते कोनो दुख चुका गेल के बेर कहलको से तोरा कान में सुनाई नहीं दे रे। मुखिया जी दोसर के बेटी बजाय एते उछालल रहते नहीं जा त अहाँ अपने रे चुप रहती। अहाँ केहन बेशरम छी जेकरा एना छोड़ देने अहाँ के बेटी पे नाम बदनाम होती त अहाँ कथि करती? हमरा सब कते बड़का भारी आदि पड़ल है। अहाँ के बेटी के मतलब बदनामी हमर बेटा के बदनामी नहीं होई छै ना। बेटा के केना भेलै मुखिया जी हमर इज्जत इज्जत नहीं तोरा कोन इज्जत हौ हैं ओकर इज्जत इज्जत हमर इज्जत इज्जत नहीं तू फेन बच्चा खा मुखिया के मार अभी मार सार नहीं मारो ना बीबी सार आज तक ला मुखिया के मुंह न लगो तू लगा भैया न लगा भैया भैया यार कहीं के जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे जैसा मेरा प्यार है यार जैसा मेरा प्यार कर खाली जान तुझे किया है बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे उ कथी करता बांध एकरा जी के मुखिया जी के कही चल उठ बांध एकरा चौराहा पाई मुखिया जी हमरा पर यदि विश्वास न ले तो बजरंगबली के मंदिर पचारिये में कहियो हमरा मुरी पर हाथ द के क्रिया खाइला कि हम एकरा से प्यार नहीं करे छियै ये कहियो मुखिया जी तोरा मुरी पर हाथ द के कैला क्रिया खेते से बता त हां आय कैला खेते तो हमरा माई के मुरी पर कहियो हाथ धरेला मुखिया जी फेन बार बार तू झूठ बजते छे झूठ बाजे के बात नहीं हमर बेटो सही कहै छै ना हमर बेटा के क्रिया खा लो त हम सब विश्वास कर लेबै मुखिया जी के मुड़ी पर हाथ धक बाज के क्रिया खा ले हां अच्छा ओ मुखिया जी के धक बाजो कह दे जे मन में हो से कह दे उगल दे कोना कसम हम करै छी प्रेम ककरा से देखलिए मुखिया जी देखलिए ए बजरंगबली के पावर दबाव नहीं दियो अहाँ सब ना नहीं ए चुप ए तू चुप तू सच सच बता प्यार कर छी अरे एकरा दिमाग में चोट लागल है फेन कहले चुप ले दबाव नहीं दियो ना है गोर लागी छै हमर बेटी छोट हम है दबाव नहीं दै छियै ओकरा सही चीज पूछै छी तू बता नहीं करे है नहीं करे छी बचपने से प्यार बचपन से प्यार कर छी त तखन से जे पूछै छी त किया के नहीं बतौले हमर माय बाबू नहीं कह दे तखनी से देखली देखली मुखिया जी अगाड़ी अगाड़ी दुनू बैल छलै दुनू साइड से बीच में ओकरा चपने छलै मुखिया जी ओकरा केना बोली फुटतै लेकिन ओकर बोली फुटतै त फुटतै केना मुखिया जी एकर फैसला जे है ने हम करबे तू सब अस्थिर रह हे सुन ले तू दुनू प्राणी कान खोल के सुन ले अगर तोहर बेटी एकरा से प्यार करे हो ई प्रूव्ड भ गेलै इहो करे है प्रूव्ड भ गेलै आ गांव के इज्जत हम करबै कथी त गांव के इज्जत हम बरकरार रखबे ने चल अखनी दुनू के माई मंदिर में शादी कर हमरा सामने में चलू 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 मुखिया जी चल चलू चलू जमाई राजा चल चलू आ निकाल आओ सब आदमी आ निकाल बियाह कर सासू माँ आर के हम सोचने छलियै एक दुनू के झगड़ा लगा दे बीच में तो हम शादी कर लेबै से बड़े कब भऽ जेतै तऽ ई तऽ सार उल्टे दाव भऽ गेलै हमर मेहनत तऽ बेकार भऽ गेल।